ते मुंह सनकल छै एकर। सनकल मुंह पकड़ि कऽ जे रगड़ि देबौ अखनी तऽ के देतौ? ले राख दे, राख के देखा। जाइ छियै, राखै छी, की करबै? यो ना, गै, यो ना, यो ना, तो, यो ना। जाइ छियै, हमहूँ की देखै करै छी, यो ना, यो ना, यो ना, गै, बुढ़िया कान पकड़ि कऽ चाय पीने दै छौ तऽ फेर कहलक तू आइ। ओहो खेत ने देबौ हमरे माय ने छियै, ओकरे धन संपत्ति ने भेलै, एना किया यहाँ करै छी? आइ 8 दिनसँ साग नहि खेने छी। आ छौड़ा देखी केहन गप बुनने छै, धनियोमे सागो छै आ धनियो छै। कथी लए एक मुट्ठी कहियो तोड़ऽ देतौ? केहन मौगी छै अथी जे अपने टा तोड़ि तोड़ि कऽ लए जाइ छै। हम की करबै, आलूओ ने बैठल रहै, उखाड़ि लेलियै तरकारी खातिर। जी मुँह जरैए साग खातिर। आ जहियासँ भिन भेलै ने तहियासँ कहियो ने साग देलियै लैया। मौगी जरमे रहै तऽ तोड़ियो कऽ लाबै। कोइ नहि छै, अपने चप चप कऽ तोड़ि लै छै आ भागि जेबै। एगो करै छै। हाँ, बाप के रोपल में कथी कथी छै तोड़े में ना, तै खातिर बाप पुतोह तोड़ै छै। लाज शरम होइ छै कनियो कि नहि होइ छै बुढ़िया के? ए, कथी के लाज हेतै? निर्लज्जी बेशर्मी नहि तन। कथी के लाज हेतै? कथी लए साग तोड़ै छथिन? एकरा के बाप रोपि देने छलै? आँय? फेर हमरा बाप पर नहि जाइ से तोरा बाप पर नहि जेतै कथी नाना पर जेतै तऽ? बाप पर नहि जेतै। बाजे के मुँह में कथी कथी तमीज? आँय? आँय, कथी के एको तमीज? बाजे के तमीज? नहि छै कोनो तमीज तमीज हमरा। तमीज सिखबै छै तमीज। लाज शरम नहि होइ छै करती? कथी लए हमरा खेत में तोड़लकै साग? ते मुँह सनकल छै एकर। सनकल। आँय? सनकल मुँह पकड़ि कऽ जे रगड़ि देबौ अखनी तऽ के देतौ ओकरा? रगड़ौ तऽ हमहूँ देखै छी केना कऽ रगड़ि दै छै। तोहि चल निकलो जल्दी, गै। जेना बाप लगा देने छै। तोहर बाप देना छौ गे? हाँ, हमर बाप देने छै, निकलो तऽ। ककरो बाप के रहो एको बीत छलो कतौ रहो कतौ झोली उड़के एलो। हमर बाप के कतै छै तू सोचबो नहि करबे, बुझले कि नहि बुझले? हमरे बाड़ी हमरे खेत डीह ए। अरेंज के राखलिए, तोहर बाप के भए गेल। तऽ ई तोहर छियौ। हैं? ई तू हमरे रखने बाड़ी छले। हमरे बाप का बाड़ी है, हमरे कहै छी निकल। शरम तोहर विचार बाप नहि के छियौ, छौ। तोहर बाप के। तऽ तोहरे बाप देखने के तोहर छियौ। फाट में फसल देखली ना, आलू गै। उपजा के खेले, ओहो तऽ लोक के लग दए जाइ। देना छियौ, ओहो नहि देबौ या, ए, ओहो नहि देबौ। ओते तऽ छाती पर छिपाटी गाड़ि के लेबै से जो ना। चिन्ह छै कहाँ? गै, अरैज लिहे जो ने, कहिये कमा के लिहे जो ने, हेतौ ने, ए, राख छौ ने हमर लेतौ। बाप जे बियाह करि के पठेलकै कोन तऽ रौ? हमर बाप देतै। ए, धार न छै। हमर घर वाला किन्न छै ने गे, हम किन्न छियै ने गे, तोरा हाँ। की करै छियै? तऽ जब भिन भिन भए गेलै तऽ कोन जरूरत छै हमर खेत में भिन भए गेलै तऽ की भए गेलै गे? कथी नहि हेतौ? देबौ तोरा, हमर बाप के छियै गे, तोहर बाप के ए, नहि ले छियै। जाइ तऽ टांग राखी दऽ, राखि के देखा। हाँ, राखबै, ले राख, राखी। राखि के देखा। चल, जाइ छियै, राखै छी, की करै छी यौन तू? यौन एतके यौन। की करबै? टांग नहि राखबै, तोरा बाप के लगल हाथ छौ गे। गै, तोरा बाप के लगल हाथ छौ। यौन गै, कथी ई तऽ यौन तो यौन। जाइ छियै, हमहूँ की देखै करै छी छी? यौन यौन यौन। करै गे छी बुढ़िया तोरा? कान पकड़ के चाय पीने दै छौ तऽ फेर कहलक तू आइ। पकड़ के चाय पी आँय, हमरा गै, दिस बे। हमरे बाड़ी छियै। टांग राख तऽ, राख तऽ तू आइ टांग बाड़ी में। कथी के पहलवानी हाँ, छै? बच्चा नहि जीबे लेलियो तो। तोहर गलियै। हर वखत लड़ाइये के खोज ताके रे। कथी के छियै ओ अथी लड़ाई आ झगड़ा? हमर खेत में टांग, हमर खेत में टांग। ए, हमरे बाड़ी कोइ छै रे। बात नहि। हमर- हमर जाना छियै, हम ओते भीड़ से किन लिए से हमर कोइ न, एकर बाप के छियौ। ए, खसा तोड़िए के लेलके गेलै दुई मुट्ठी तऽ की भए गेलै से हमरा कहू तऽ। ए, हम ओकर एक रत्ती तोड़ै छी से आलू उपजल के ओते देलकै हमरा। ओहो नहि देबौ, आब नहि देबौ, ओहो ए, खेत नहि देबौ तोरा। हमरे माय ने छियै, ओकरे धन संपत्ति ने भेलै, एना किया यहाँ करै छी? नहि, अहाँके माय के एते आलू उपजल है तऽ दोसर के नहि दे देबौ, देतै, नहि लेकिन देबौ। अपन पुतोह के नहि नहि देतै देबौ तऽ तोरा। कथी लए? आँय, तोरा हम माय किया एक देबै? हजार दिना हम कहि कऽ कल थाकि देबै? गेलियौ हे, जतने हमरा देना छी संतोष ओहो बान्हि नहि कऽ देबौ आब रे। अरे किन के लेन राख। एते एते एलहु बैठल रहो, कहली एकटा बेटा पुतोह छै ओकरो दए दै कथी लए छियै। देबौ से? हाँ? तोरा कीन देबौ? कऽ लाबै छियै हम एगो चौक पर सँ। देबौ, कथी लए देबौ? आ चलि जाइ छी तऽ हनिया उखाड़ै लए। मुँह छौ तऽ तोहर भीतरी कल जरल छौ से हमर खेत में जाइ छै? आँय? बात तेहन तेहन बजै छै, लड़ै नहि तऽ नहि ने छै, नहि नीक छै मुँह के। नहि, नहि नीक आलू मुँह देबै छौ। हमरा उपजा के। अपन बेटी के तऽ बड़ नीक मुँह छौ, धोइ के पीह। हाँ। बाप रे ओहो नहि बाप, देबौ, आदि गोहर लए तोड़ के गोहर जाय करै ले दै छी जाइ गोहर छी, लए। हम जाइ जाइ तू ओहिमे नहि देबौ, ओहो नहि देबौ। या की आनै करबै छै या हमरा। जो ने या मार की करिया, करबै जो ने जो ने बड़ निकल चलो। देखियौ ने, घिसिया के ने हम अथी कर देलियै तऽ फेर कथी लए? ना रा चिन्ह भाग नहि तऽ छै भाग ना तऽ माय के, माय के गोड़ लगै छौ, नहि कर झगड़ा, नहि कर नहि कर झगड़ा। झगड़ा। तकरा पर मोल लैत रहै छी रुदल जोगा झगड़ा के। निकालै छै हमरा। हमरा। हम उहे आँखि में तोरा गिन लेबौ। है चुप, चिन्ह नहि यहाँ छै। बड़ा बजै छी। हाँ। यहाँ ककरो से कम नहि छी। कथी लए कम हेबै दुइटा से? तोड़िए लेलकै तऽ की भए गेलै? तऽ पूछि के हमरा गै, लोग में गेलियै तोरे ला लोग। अगे तऽ पूछि के ने तोहर लेलही। बाप के छलो से तोहर बिना बाप- पुछले तोड़ लेले। हमरा बाप के छियौ, आँय? हमरा बिना बाप के। पुछले तोड़ लेले। हम किन बाबा से छियै, मुँह के हमे। खाली करै छै ने बाप आ दादा अपन के। माय के समझा लेन तऽ। ओ अपन माय के साउस समझा छियै, लेन। कहिए देलकै बाप कराम तऽ कैला यहाँ सुन किए ले, कहै छी? कैला। नहि सुनै के छै हमरा। की कैल कैल के देना छै के? ए, देना छै के? दई दे मुँह, दई दे मुँह। दही ने अपने से दही ने। दई कहि दे। तोरा की भेल? हम नहि लगबै छियै तऽ कहै छै ठीके बात, तऽ हम केना के देबै? तोहर बड़ी दुलारू छ। ओ, दुलारी नहि हमर छै बहुरिया तोरा में जाइ छौ, जते हमरा बेरा दन छी ओहि सब फाइल में जाइ छौ तऽ हमरा कहल तऽ हाँ। चाम खींच लेबै। तोहर में जाइ छौ, उ हमर भेल नहि छै। दिमाग खराब कए के राखि खा दै दो, छै। जा। सन सन केना फोड़ैत रहै छै हमरे सन धन सन। संपत्ति हमरे शासन बूढ़ भए गेल, पिल्लू फड़तौ कथी भेलै, तोरा। कथी भेलै, नगरिया कथी पिल्लू भेलै, रे, फड़तौ। रे। देखियौ ने तू। रे राम खेलन, खद खद पिल्लू फड़तौ। रे राम खेलन, एक मुट्ठी साग खातिर कथी भेलौ हमर तोरा? नहि छै उ। कथी आँय? एकरा नहि समझाबै छी। की भेलै? छौ तोरा फाट में। नहि, ककरो फाट में छै। आ जाइ छौ धनिया उखाड़ि लै छौ, नहि, सुन साग ने, नोचि ककरो लै छौ। फाट में छै तऽ एक मुट्ठी साग तोड़ि लेलकै तऽ जुलुम भए गेल। कथी लए तोड़ि लेतै? क्या मुट्ठी एना जे दोहरिया बनि छौ। क्या मुट्ठी साग छै? क्या मुट्ठी साग छै? ठीके तऽ कहै छौ। क्या मुट्ठी साग छै? एकरे टा आनि पानि छै तऽ जाइ छै कथी लए? तऽ ओकर छियै ने रे। तोहर फाट तोहर तोरे लए छौ। हँ। अपन बुढ़वा बुढ़िया जीविका अलगे राखि लेलको, एक कट्ठा हमरा बेरा देलको। हँ। हम ओहिमे दुनू प्राणी गुजर करै छियै, ओना तोरा 5 कठवा 7 कठवा कथी बनेने ओहिमे जाइ से छियै। लूटि लेलको सागे ने एक मुट्ठी रे भाग तऽ हम खेत बचबे तऽ कथी लए लगेतै? हम कहै छियै हाथे जे देख लगेतै सौंसे तऽ पिल्लू नहि सौंसे फाड़ि देतै सौंसे हाथे। धनिया गाछ उखाड़ि लेलकै। हाथमे पिल्लू सौंसे नहि फाड़ि धनिया गाछ देतै। उखाड़ि एको लेलकै। रत्ती ऊँच नीच के विचार करै छौ। खर से खेत भासि गेलै से कमबै के छुट्टी नहि छै। सुन ने, एको रत्ती ऊँच नीच के विचार करै छौ। नहि करै छियै हम विचार। कहै छै जेना मारल ना नहि। कथी लए मारबै गे? कैले मारबै? कथी लए मारबै? कैले? बड़ तोरा गैया ना बड़ करै छी दही दे, हमहूँ देखै छियै। दही दे, दही दे। करै छौ बेहा बना से देखै नहि छी। तऽ राख के बेटा तऽ देतै करै हमरा। जे छै आइ तऽ कहबै माय बाप एक हाथे थप्पड़ मे खेला। लगाइए देतै तऽ ओहो लगातै। अच्छा नहि भसिया लगेतै। गेल रहियो बला रहियो तऽ केना नून चटा अरे के मारि हम देलही? हम गै, हम से नहि कहै कतऽ से आयल छियै गे? आयल छियै हम रे कतऽ हम से? सतमे हमे कोइ नहि रे, छियै। रे, सुन हम न, सतमे ना, ना, सुन न, मुँह गै- भाषण हमर गप करै सुन छी, न, रौ। भाषण। रौ, गै, तू पक्ष एक पात थप्पड़ करै छी। लगाइयो देतै तऽ ओहो बेटा तऽ बेटा रहो तऽ हमरा केना मारि देलही गे? कथी लए पहिले तऽ मारि वएह जनमल रहो ने, मारि केना देलही? नहि, केहन तऽ गेलै अरे सुन न, एहन बहु तू रसिया माय के एक थप्पड़ लगाइयो देलकौ तब तो बहुरियो तोहर एक थप्पड़ लगातै। कथी लए लगेतै से? लगेबे करबै की? हमरा लगा दो, हमर माय छै, हमरा लगा हले दही। कथी लगा देबो? ऐ, कथी लए? दही कथी लगा देबो? हमरा दही। हाँ। एकटा बात तऽ नीचा ऊपर हुए नहि दै छी आ मारि लेल तो कहीं देखी नियम नियम होइ छै, कानून कानून होइ छै भैया। सौंसे कोला एलहु उखाड़ि के खा लेली ने सब प्राणी। खेबै ने तऽ। कहली एकटा भैंस छै छोटका राम ये खेला। उल्कियो मारल ये लियल। दुए प्राणी छै, नहि रोपलो छै, एलहु दए दै छै एक सेर तऽ की हेतै? एना केना के दए देबै? आबिती भाई भैया हमरा 5 ए, किलो भीख मांग के गेलियै, भीख मांगि के मांगै लए। खेबै, कीन के भैया से खेबै, भीख नहि मांगितियै, तऽ नून संगे दैतियै। खेबै, मांगि के नहि खेबै। पति अथी छी ने, हाँ। करोड़पति छी। मांगि के नहि खेबै, छेबे करलियै। भीख मांगे छियै ने पढ़ना तऽ कमा के पढ़ा खाइ देना छियै। एकरा लग जिन जते पढ़े कहै छै हाथ की तऽ देने छौ, नाम पर छौ खेत। नहि छै तऽ जीविका बाप बाप के नाम पर छै ने। एकोटा ओहो नहि टुकड़ी देबो, हेतौ। टुकड़ी नहि देबो हेतौ आब टुकड़ी। तोरा। हे उ भाषण नहि दे हमरा एक लग। रत्ती नजर टेढ़ कए देबो ने, हाँ। सब छाप लगा। तऽ हम एक ओहिसँ बेसी रत्ती। टेढ़ कर देबै, हम ओहिसँ बेसी तू कर सौंसे लेबै। टेढ़ कए ले। हाँ। राम खेलान के क्षमता हेतै ने असवंडा मुंडा दए के सुइया एकटा कुंडी के सुइया के दुईटा कए के छी। आ नहि हम लए लेलियै तऽ गेल कहने की कोर्ट रहियै। कचहरी? हमे हाँ, सब गेल नहि दुनिया छियै, हम घुरल छियै देखना दुनिया छियै, हम देखना छियै। दुनिया घुरल बुढ़वा छै। बुढ़िया पर कर्जा लादि छोड़ि दियौ। चल बुझली ने रे बा। चल कहि दियौ, हमर खेतमे टांग चल के चल, ओकरा टांग खेतमे दियौ। तोरा काम छौ ने माय तऽ हमरा खेतमे नहि छौ। बुढ़वा बुढ़िया गोर लगै सुन ने, छी। गोर लगल रहा बुढ़वा बुढ़िया पर नहि कर्जा आ लादि इज्जत कऽ। प्रतिष्ठा गमेबही ने तब हम नहि कहब। की आ तऽ हम छोड़बो नहि जाइयो, करबै, जाइयो, झोटा पकड़ के देबै। जाइयो अपन घर जाइयो। तोरा झोटा पकड़ के तेहन का घिसियेबो जे बाप से छोड़ भेट दे। कए देबो। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।